देखे छी पेट खो के बेटी के सुनबो नहीं करे गेला लिया छे। देखियो न कान में कथी ठुसने कथी चरचराई पंखा में आवाजो नहीं सुनाई जे तू छे सौती। आगे पेट खो के बेटी तू भैंसी छे कि इंसान छे? सुतले सुतले रहे छे दूरा पर जाके देखी बाप हो कि भिखमंगा हो बेटी बेटी कहो खाली। आगे लल पटकी तोरे बाप भीख मांगा हमर बाप कथी भीख मांगा गया से ना बजले है। आगे हमर बाप के भीख मांग कर छियो कला पर कला धके मसले पीस देबो बुझले ना। भलाई के तो दुनिया नहीं छे। ले जाय छी। हां ले जो हम देखे छी दूरा पर के है। जा बाऊ है ओ बाऊ हमर करम फूट गेल। हमरा बड़ दुख दे ई सौतीन ई बुढ़ी हमर दाबा हम केना रहबे घर में कान तू। देखै छी बाप बेटी कथी बजे सुन छी तोरा कहना चलियो बेटी घर दुआर बनिया देख के बियाह करे बा। सौतीन जे यारो से कह चल दूरा पर देखी ना भीख मंगाओ कि तोर बाप से बड़ी काल तक कर कर आई चल कह वो हमरा भीख मंगा कह चल कह हम बेटी बेटी हल्ला करे चल खाता ने खाता सा निकल के आले आ कहे कोन भीख मंगा बुढ़बा बैठ रहले गो बेटी के my एगो मुद्दू गुला केना कहे बुढ़बा बचल खसुआ। अरे बाप तोरा भीख मंगा कह देलको बेइज्जती कर देलको। आज तो इस सौतीन के हम छोड़बे नहीं आई धोछियाही के बेटी के ये निकाल दे धोछियाही के बेटी कत छै कोर फुट्टी निकाल के धोछियाही के बेटी। चुप न बेटी हम नहीं रहब हम मर्दा पर सौतीन चोरे हम नहीं रहब हमरा ल चले आई फैसला कर ली छै धोछियाही के बेटी। आगे धोछियाही के बेटी कते चमनिया मुंह में हाथ धो देने छौ। तोरा चमनिया हो बेसी से मुंह में हाथ धो देने तू हमरा बाप के कहले भीख मांगा। आगे बेटी के बेटी तोर बाप भीख मंगा ने तो भीख मंगा ने कथि कहियो? आगे तू देख लिए भीख मांगे गेल छै। चुप ना चुप ना बाऊ बाऊ हे बुढ़बा तू गला तो पटर पटर बोले हे हमरा बाप के बुढ़बा नहीं कर सकती बेटी के बेटी तोरा बाऊ बाऊ गाल तो कर तो बाऊ कोट फुटा बुढ़बा का लखवा वाला चुप के धचियाई के बेटी बाप के हमरा गिरा देल के उठा बाप हम ओकरा देखबी छै धचियाई के बेटी के उठा न तू। बेटा ठीक करवा देल को के बेटी तोरा कहै छी हम नहीं आबे गे बेटी बेटा ठीक करवा देले वो तोरो पर बोल दे के बियाह कइले तू तोरा करम के नहीं के सामने कहबी छी बाप घर में घुसियाल त घर में घुसियाल रे माय छिया। ओ बैठ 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 चुप तू बैठा निमन से आई फैसला कहिए के रहबे एकदम बूढ़ दूर भेल। ओ बैठ चुपा न तू नहीं काना न चुपा न नहीं काना न देखी छै सब कते दासा करी हमरो सास कटाओ ज्ञानो कटाऊ हम नहीं रहबै हमरा ला चल घर। ओए तो मैं सास के बचा पहिले आ वही नजमनमा के बचा कर वही पर फुट्टा के बात नहीं कर हमरा ला। माय ये बेट खौ की बेटी के बाप आयल छै आ फटर फटर बड़ बड़ मुंह पर मुंह धऽ के चीरे देबै ओकर बाप के बेसी बोले से। आइए एहन बात है चलू त हम देखै छी तनका चलू त चलू चलू त ये के एते टर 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 जना के कहले हबे के टर टर कहले हबे ई त कनिया के बाप छोटके के बाबू है देखी पहिले समझे ने छै। नमस्कार नमस्कार। हां कहल जा बैसो समझे ने बैठो my बैठियो। हम बैठे छी कहू कथी कहब हमरा कहू कहू। हमर बेटे चलो सुबह सुबह भोरे भोरे फौज के जाई एकटा बूढ़ भागल छी आँख नहि देखाइ चश्मा लगा के अबै छै अकेला अपना घर में चलि रहल है। हम समझे ने कहू नहीं अहाँके बचबा कतऽ गेल है? कतऽ गेल खेत दिसन गेल कतऽ जेतै तो हे बौआ तू कैला एना बजै छा तो तोरा से नीक से बोलता। समझे ने बौआ कतऽ अहाँके बचबा कतऽ है? हमर बेटी फोन चले कहि दे अहाँके बचबा कहे दूटा बियाह कहिने प्रेम के जाल में हमरा बेटी के फंसा देला आ लाइफ लेला। जेना एकर बेटी बौआ रहे तेहने लालीपॉप देलके फुसला लेलके ना तो बिखे वाला बात बजे। ये चुप सौतीन तू कहला त बाजी छै हम बेटको के बेटी बीच में तू बोल बेसी हमर बाप आइले तोरा सब के नटंकी देखबे कर छौ बौआ तू चुप द बेटको के बेटी बड़ बजत रहे। ये चुप जेने से का के धा देबो सब के। चुप तू सब चुप हो जा चुप। बाप रे बाप ई सब त लड़ले हबे हमरा समझी अइलक हम जन बैठ के बात कर रहल छी आ तब तू सबके ना बीच में लड़ लेते तो वही लड़ ले छै बाप के। चुप अभी चुप चुप तू जा फगुनिया का फोन करा त ओकरा ठीक है जल्दी फोन करा ओकरा। बाप रे जिंदगी हरामी बाप के क देले, हमरो क देले, जिंदगी हराम क देले। एने समझी सास के जिंदगी हराम आ ओने यहाँ के बाबू के जिंदगी हराम क देले। कथी कहै छै समधिनी? आ त प्यार तो लास्ट एकरा पोसने पालने छली, आ प्रेम के जाल में पैस के बियाह करल के एतऽ एले तऽ सुनै छियै दू दूटा के बचवा बियाह कयने, आ ऊपर से एकरा दुखो नहीं की बात है कहू न, एक तऽ देखाइ नहीं अबै चश्मा में आइ के आनर भगा देब कहीं का देखाइ। अहाँ के बेटी कोनो लड़का न रहे बुझली, हमर बेटा तो गलती कलकै कलकै तो ओकरो बुझे के चाही जे उ बियाह शादी शुदा है, तो सोच विचार के अहाँ के बेटी के करे के चाही ना। एहि में आब एकरा समझ के रहू। केना बात कर छी माय? हमरा त अहाँ के बेटा कहने छल हमरा घर में नौकर है, माय है, सब कुछ है, लेकिन हमरा फुसला के लऽ आयल हब से बोलू नहीं छी हम बियाह वा कैले, हम अभी कुमारे छी तब हम बियाह कैली, हमरा से झूठ बोल के बियाह कैने। हम घरे अयली तऽ था भेल कि ओकरा बियाह भऽ गेल है। अहाँ छोटका बौआ न रहली ह जे न बुझैत रहली ह, बुझे के पड़ै छै हमरा घर में ओकरा परिवार है कि न है, पता लगाबे के पड़ै छै। छोड़ू न समधिनी, बच्चा छलै अब गलती भऽ गेलै, अहाँके बचवा कभी के कहाँ आयल अभी तक? कनिया अहाँ के कहली फगुनिया के फोन करला, कहला न फोन कर छी यहाँ ये समझी बैठल है आके ओकरा बोलाउ जे जन भाषण कथी करतै न करतै जाके। कोई फुटा कतऽ रहि गेल? घंटी जाय। हेलो हेलो, अरे कोई फुटा तू कतऽ छी रे? कनी मुंह में जबान के लगाम दे बुल्ली, कथी काम के बात कर ना। ये तोरा जरा तमीज से कहाँ दुना बात करे छै, घरे आई my बोलाबै छौ। अबै छी ले, बड टटर करै छै। टटर नहीं कर, तू घरे आ ना तब तोरा देखाबै छियौ। तोरा मन बड सनकल बुल्ली कि ने? ले कोई फुटा रख, अब जाय छै देखाबै छौ त कथी होय है से। ले बहिन दिमाग के चटनी बना दे के, जखनी मन तखनी फोन कर देलक आ रे टे एकटा हम सोच बनेलियै कि एकटा घरवाली घरमे काम करतै, एकटा बाहरमे काम करतै, तै सोचिके हम दूटा बियाह कऽ लेली। अभी तते बुझाइए हमरा तकलीफ हमरा समझमे नहि बुझाइए, एनी से कहै रे तऽ ओनी से कहै टे। हम सोचै छी किछु आ भऽ जाइ किछु, कथी ला बोलके देखिए घरे पहिले। समधिनी अब जे भेलै से भेलै, दुनू के समझा देबै। हम फोन कऽ देलहुँ ओकरा। अबै छै ना? अच्छा अच्छा अबै छै समझी, अबै छै अब ओ अबै छै जे अबै छै ना तब ओकरा समझा बुझा के केना करतै न करतै दुनू के, तेकर बाद में धिया पुता गलती कर लेलकै तब हमे आबे न दियौ समझाबे। झाड़ू घास ओ आयल जाउ घर न बाबू एले ओने छी गोर लो खुश रहो बैठो दादी ने पूरा घर में केना की समाचार कखनो एलियै? बड़ काल लेलियै, एकटा देखाइ नहि आब। कैला ना कान संगे मुका कान वाला अथी रहो। कथी कथी भेलै माय गे? कथी भेलै ह देखे ना दुनू कते नौटंकी कैले है, या छोटकी के बाबू आइले है, बीच में नौटंकी हो रहल है। My कथी नौटंकी होय छै से कहै छै नौटंकी? नौटंकी न होय छै, बड बोलै छै उ नौटंकी करी हब। दिमाग के खराब नहीं कर। हमरा बाप के कहै छलौ 100 दिन भीख मंगा है। 100 दिन तो केरा कहै छी गे? तोरा कहै छी गे? केकरा कहबे? ए नर्मन देखी त सब मिलल, तीनू एक लाइने से बैठल सब मिलल। कहै छौ मतार के आगू में बेइज्जती बात जते भगल त भगल, ससुर के आगू अगर बेइज्जती भगल फगुनिया के जे नहीं से ई कराबी। आई कथी के ससुर यौ? केहन ससुर? तू पुना हम बाप ना कते टटर करे छै गए। बाबू के सामने हियो में चुप रह जाऊ ना सब कहै छी बली होशियार है, जबकि होशियार है कनको समाधान गए जेने तोहर बाबू अपन तेने सौतीनो के बाबू अपन सौतीन के मुंह छूट तोरे मुंह चीर दे बाप ना। हमरा सुन ले दुन्नू गोरा तोरे बाबू ससुर है, पूरे बाबू ससुर है, हमरा दुन्नू के ससुर दुन्नू कन्या मां गए दिमाग के दही बना के दुन्नू गोरा प्रतिष्ठा बुरा दे तू हमरा के। अच्छा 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 सबके समझा समझा सबके बुझली, तोरा समझावे के पड़लौ हमरा हमें डांट हमें डांट। हां हम मरद पुरुष ना ओकरा समझावे छै ना ओकरा समझावे छै, आ दुन्नू बीच में तमाशा कर लोक देखो त कर कुटुम दूरा पर आ केना तमाशा लागले दूरा पर आके ओने उ लगाबै छौ ओने उ लगाबै छौ। बाबू कहू चलो खाए चलो चल ना पानी कोनो देबे वाला ना कोनो नाश्ता देबे वाला आ बीच में सब आके काव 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 जेटकी के जे मन बढ़ेने छी समझाबे के जो चल चल जो तोरा सबके जे जे बाबू एना करू बैसू अहाँ खाना हम देखै छी है कि नहीं बनल बैठ ना चश्मा नीक से धरू अते बूढ़ वृद्धा हमर ससुर नहीं बुझे कुछो दसमा नहीं ले अब देखे छी समझैते बुझैते हम तो बूढ़ पुरान भेलियै अब कथी करू ने डोटी समरे ने गमछा समरे देखे छी नजमान कखनी अबै तब बैसै छै। आब तो अली कोरहीबा आ ओकरा आबऽ दी घर में तब ओकरा हम देखबै छी। अहाँके कनिको बुद्धि ज्ञान है कि नहीं है? बाप के मंगा लेने छी आ सब तीन जगह जे लड़े छी बेइज्जती बात ससुरो के हमरा करा देलिए दिमाग मांगने है। अहाँ के दिमाग नहीं हवा अहाँ अहीं के दिमाग नहीं हमरा तो दिमाग है केना के कोरहीबा नहीं तन कुमार से पहले तो हमरा कथी कहले बियाह कर देने कि हमरा घर में नौकर लायल तोरा रानी बना के रखबो एन्ना ओना कोरहीबा लकवा वाला केहन भ गेल तू आय तुमरा के जब दिमाग नहीं हीरा मोती सोना ई है कोरहीबा चुप भाग ऐसे जा भाग भाग कोरहीबा ऐसे जो। बाप रे बाप समझना ही बेकार हम नहीं रहबे आप घर में कोरहीबा जो ऐसे आप दोबारा सामने में हमरा नजर नहीं ने तो हम बुट्टी बुट्टी उड़ा देबो। कोरहीबा आप तुम तोरा घर में रहबे नहीं करबो। बाबू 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 घर वाली केहन पकड़ा गेलै बाबू गए जगह गए मन छोड़ देलकै कोन भेल नजमान बाबू यौ हम हाथ धोए गेलियै पूछे ला खाइला आई खाना के चक्कर में हम कहलियै दियौ ने बाबू खाइला आ कथी तू रखले हाथ में तेना मारल के से लोच गेलै पिट्ठी हो बाबू मच्छर उच्छर काटि लेलक की नहीं यौ अहाँके बेटी बड़ा डेंजर आदमी है बाप रे बाप। नहीं काटू एकटा हमर डाटा बूढ़ में गेल हमर नहीं काटू चुप भऽ जाओ चुप भऽ जाओ। हम कहले बाबू हमर भुखले रहते खाय के व्यवस्था करे ई छोटकी आगे बेटी बड़ बदमाश है जाय छी हम जेटकी घर में ओ तो ननमान जाओ जो जेटकी के हम देखै छी भात उठे तऽ लऽ कऽ अबै छी जाओ ना बूढ़ सूढ़ के कोनो इज्जत नहीं है पेट में भूख लागल चूहा कूदैया आ कैमरा से खाना नहीं मिलैया अब देखे छी हमर सब अबै कि नहीं अबै ताकत बाप रे बाप टेंशन गे बाबू गे मर सोना कैला काली छी कैला कथी भेल कोन बुढ़ा तू केकरा लेलिए गदैया कह के आल हमर बियाही घर वाली आ तब कह के का लेलिए कैला काली छी जो न अपन छोटकी घर वाली ला हमरा लोग कथी करे ले जो अपन छोटकी घर वाली ला ये उ तते खराब आदमी अभी हमरा कथी से कथी क देलक। सुनू न एकटा काम करू न उ जे छोटकी के बाबू तकरा खाइला कोन the देनु भात उठे त कथी कहली कोन पुत्ता कथी बजली फिर कहली भात कोन हम भात कोन पुत्ता भात ले दे भात ले दे भात ले दे भात ले दे जा 100 दिन के बेटी के बाप कहाँ दुना भात लेते रोटी लेते तरकारी लेते कोई फुटा के अरे लगा वाला कहाँ दुना मरकी वाला कहाँ के नजमान अभी तक गेले भात उठलक नहीं गेले पेट में चूहा कूदे कहाँ गेले कोट में ना मटर काट लेला फेर के नहीं यौ एकटा बिरनी काटे है तो तारा दे ई पचैया सब भर के बाबा दुनू कनिया हमरा तेने मिल गेलै बाबा एको गो समझदार नहीं के एकोटा मजबूरी नहीं बुझे कोट भेल गो आके बेटी तो टेलर देखैलक ई हमर जेटकी घरवाली है ठेस के पिक्चर देखा देलकै पिट्ठी के हमरा के रीढ़ तोड़ देलकै केना बाबू। ए भाई नजमान जी वन पिक्चर देखे लगा कौन पिक्चर दूगो बहु करे वाला पिक्चर आइंदा बाबू हम एहन काम नहीं करबे अब बाबू बा दूटा बियाह करे के बड़ जुर्माना बाबू बाबू सबसे तो बचे सास ससुर से अब बहु से जे मार लगे है हमरा बुझाइए जे हम जी अब 60 बरस से 30 बरस में खत्म भए डबल मारो बाबू। अपन दुख अपने घर में राखू हम जाइ छी अपना के समझा कर राखब अब हम नहीं आए सबके समझाए भूख ने प्यास ने एहन दूरा पर कहियो नहीं आब। जाय जो हमरा बाकू। बाबा जी दर्शक भी नमस्कार। नमस्कार। अपने सबके वीडियो के मार्फत से ही जानकारी करा दिलिए कि अखन के युग में ई सब बीत रहल छै। बहुते लोग के शादी भेला के बादो में दोसर शादी कर लै छै, तो दूटा शादी कयलासँ इंसान के फायदा नहीं होइ छै, जहाँ तक नुकसाने होइ छै। घर परिवार में झगड़ा लड़ाई और दुनू परिवार के साथ जे हम मारि जे खेलिए से अपने सब देखबे केलिए। ताहि लऽ कऽ अपने सबसँ विनम्र अनुरोध करै छी कि अपने सब एहि वीडियोके देख कऽ एहन कॉपी नहि करब, बियाह नहि डबल कऽ लेब, एहि लेल कि घाटा जहाँ तक है फायदा नहीं है। अतः कहैत अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। नमस्कार।